नागरिकता विधेयक तत्काल प्रमाणीकरणक मांग करैत काठमांडूमे निरंतर दबाव देबाक क्रम जारी छै। नागरिकता विधेयक राष्ट्रपति समक्ष पहुंचला 10 दिन बितलो पर प्रमाणीकरण करऽ में विलंब केला बाद नागरिकता विहीन संघर्ष समिति के नेतृत्व में शुक्र दिन सेहो माइतीघर मंडला में प्रदर्शन आ धरना भेल छै। ओ सब तत्काल विधेयक प्रमाणीकरण कर राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी के आग्रह केलक अछि। लाखों मधेसी युवा के जीवन बर्बाद करबाक नियत सँ राष्ट्रपति द्वारा विधेयक प्रमाणीकरण में विलंब कयल जा रहल ओ सब उपराग कयने छै। ओ सब अपन सभक पहिचान कायम करबाक लेल तत्काल नागरिकता विधेयक पारित करऽ मांग केलक अछि। नागरिकता नहि भेलासँ अपना सब वर्षोसँ विभिन्न किसिमके समस्या भोगैत आयल ओकर सबके उपराग रहल छै। नागरिकता विधेयक दोसर बेर प्रतिनिधि सभा आ राष्ट्रीय सभासँ पारित भऽ कऽ राष्ट्रपति भण्डारी समक्ष भेजल गेल छै। पहिल बेर राष्ट्रपति संदेश सहित ई विधेयक के फिर्ता भेज देने छलथि। एकर बाद फेर दुनू सदन जहिना के तहिना ई विधेयक के पास कऽ कऽ राष्ट्रपति समक्ष भेजने अछि। मुदा 10 दिन बितलो पर भण्डारी विधेयक के प्रमाणीकरण नहि केने अछि। दोसर बेर फेर विधेयक के फिर्ता भेजबाक सुविधा राष्ट्रपति समक्ष नहि रहल छै। संविधान अनुसार 15 दिन भीतर प्रमाणीकरण कयल जेबाक व्यवस्था छै।